भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा चुली का। गलत हो गया, चुली नहीं होता है। क्या होता है? जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। ए, लकड़ी जी यही होता है गुरुजी। अच्छा, ठीक है, आवाज है पिछड़ जाता है लेकिन ठीक है। उधर जाएंगे ना गांव में हैं तो तुम उधर ज्यादा चरफर नहीं करना। ठीक है ठीक है गुरुजी, चलिए। अपना आप के बुधियारी नहीं करना। हाँ, ठीक है ठीक है ठीक है, चलिए। चलो। गिरदैया के ला मुंह फुलन है आयो। अच्छा अच्छा, घर भैया अच्छा ही कोई की केना घर में? गिरदैया बाबा सबके ले ला। दीदी ये नहीं सुनाया, देखियो ना कैसा आयल। चला इस घर में हमरा बुझाए दुखी लग रहा है, तुम मुझको अच्छा मार। ठीक है बउआ, कुछ दान पुण्य होते बाबा के हैं? बाबा घर के गार्जियन उ छै, हम नहीं छियै। ठीक है, कोई बात नहीं, कोई धन रखवारू छै। हाँ। अच्छा ठीक है, चला। चलिए चलिए। बचिया, ए बचिया, हे हे, आँख खुलले है, मन भीतरे भीतरे सोचे है त बड़का चिंतन दुख में लगैया। चला। चिंता में नहीं गुरुजी, कथू के थकान लागल है, सोच में पड़ल है। चिंता में नहीं गुरुजी, कथू के बुझाए थकान लागल है। है दिमाग नहीं है तुझको, जह मन होता है सह बोलता रहता है, पागल। चुप हो, साइलेंट रहो। ए बचिया। बाबा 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 बाबा। खुश रहो, खुश रहो, घुसको थोड़ा घुसको। गुरुजी बैठने के लिए तो बोलबे नहीं किया है, आप बैठ रहे हैं। अब कहलिए या की समस्या छै अपना ही के? बाबा बड़ समस्या है, हमर ई माथा है ना बहुत दुखाइत रही, बहुत हरदम टेंशने में रहै छियै। नहीं खाए के मन करैया, नहीं पिए के मन करैया, नहीं कोनो काम में मन लगैया, मतलब माथे से परेशान छी हम। ए बड़का समस्या छ त ई पूरा शरीर मथे चलबै छै हैं, आ ई मथे में जे समस्या छौ त बड़का समस्या छौ। गुरुजी होते रौदा उदा में घूमल नहीं तैसे होते माथा उथा दर्द करे, बड़का समस्या नहीं है गुरुजी। दिमाग नहीं है रे हैं, बड़का समस्या है। बाबा यही के आदमी ना एकरो ती मन के फीलिंग्स नहीं बुझैया। अभी गुरु ज्ञान लेना बाकी है, बुद्धि नहीं है। हे बाबा बड़ दर्द बड़ पीड़ा में छी, अन्न पानि चिकन से हम नहीं घोटे छी। ए समस्या छौ त केना घोटे त हैं, समस्या पूरा दूर भ जेतौ। गिरदैया कथी फुसुर फुसुर बतिया लगलै बाबा जी? कुछ नहीं करना, केला कि कुछ नहीं करऽ पड़तो। ये कौन है? ए नहीं नहीं मरते आदमी है। एक आदमी है, कोई बात नहीं, हमारा कुटिया पर आना पड़ेगा। अच्छा ठीक है बाबा, माथा के दर्द तो ठीक भऽ जेतै ना? कते आदमी के ठीक कर देने छी आ तोरा के नहीं ठीक हेतै है, होतै ठीक, लेकिन है ओना भिक्षा रूप में आयल छै, छो कुछ होता। हाँ दे बाबा की गला नहीं देबै सब। ठीक तू है ठीक है, जल्दी लाओ। है कन्या निकल त घर में चारा दाल, बाबा आयल भिक्षा मांगे लागी। अहाँ लाला दाना दियौ ना। ए तू टेर भऽ के बजै छियै? ए रह टेर दुआरे हम टेर भऽ के नहीं बजबे। ए जल्दी लाओ बच्चा, जल्दी लाओ, लेट हो रहा है, जाना पड़ेगा। ए, किधर चकवा रहा है रे हैं? चुदुर बुदुर करा रहा है। तेरे बिना कुछ जीना नहीं। एक चोचारो लगा लै छी। ई सुतिन कथी करे कल पर? तो यो खर खर करते है, फोन धोइ छियै। गे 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 सौतिन गे। हाँ? तोरा साबुन कथी है 50 बेर जे रगड़ै छी मुँह में, कथी विश्व सुंदरी बनबे? तोरो लगड़ दिया। जे कैला हम कैला रगड़ू रगड़ ने तोहे तोरा चिकनाई के छड़ा मरवा के देखाबक के। नहीं लगड़बे त कैला बाजी छते आय? दैया कोई साबुन के खपटी कऽ दही तब हम कथी कहै छियै? हम तऽ दिन में एके बेर नहाय छी, साबुन केना गलि पैच के एक भऽ जाय? ई 100 दिन तऽ 4 बेर 5 बेर लगबै है के। के मुँहे में आ नहाइत होते त कते बेर लगबैत होते भरि देह में। देखी त, देखी त, गई गई गई, आता आता त बैठ गई सब दिन गई। कथी का चिकरी छै या? ओतऽ बैठल रहै का नहीं बुझ। अतऽ जे साबुन रगड़ै छी त कथी उज्जर भऽ गेली? आ जो ऐसो तीन जरे नहीं हम लगबे, हमरा ओहने माथा दुखाइ जा आरो दू फंगा भऽ जाइत रगड़ जते साबुन रगड़ के। नहीं ला कैला लगी छै हमरा के बिन जरे आय बुझी छी झरई के बची है त के नहीं ला। सुंदरी छियै त सुंदरी नहीं लागब, 2 बाजी कथी 5-5 बाजी लगैबी। या हम सब पर होता है का? नहीं नहीं बाबा, साथे में चलै छियै। हैं? अच्छा ठीक है, चलो चलो। बाबा रुकते। बाबा कहाँ पर रहा है? रुक नहीं रहा। कैला पूछ लेलियै तऽ। कैला तो पूछबे तू के छै हमर से? जाओ जाओ जाओ, ओना झरक के नहि बाजू, हमरो अबे झरकल। साफ रह बेस तू अकन बुझलहो ने, देखे जब बाबा जरा जाइ छी हम से। हाँ तऽ जाओ ना, केला ओते टोकन लागल। चल तुन बाबा। चल कतौ जो मरा खोजर, हमरा कोन मतलब। चलो बच्चा चलो आगे बढ़ो। ये तो कल करवा लिए कते आइ छियै? सब हमर जतरे खराब करही भगवान। बच्चिया तुम टेंशन मत लो, आगे बढ़ो। टोकनपुर वाली धान हो जगह विश्वास करना तो कते विश्वास नहीं है। टोकनपुर वाली ना? तो टोकनपुर वाली छा नहीं पूछ या छोटकी दी आदमी तो है है कनिया बोलू ना। ए अते रौदा में जे घास कटै छा कतू भ जेतो तब कथी होते दीदी? हम सब सब दिन ओते काम करते रहै छियै। आय हमरा सबके तऽ कनिको देर नहीं होती बर्दाश्त, माथे से परेशान छी। कतऽ गेलो तोहर दिया देनी? गेलै बाबा ल। बाबा ल कैला गेलो गे बाबा ल? अब उहे जानते कैला गेलै नहीं गेलै, हमरा उ सब नहीं था है दीदी। हाँ हाँ तोरा कर था रहतो, तू तो छेबे छा घुइया टारी। देखियो दीदी हमरा नहीं था है उ सब, ज्ञान गेलै नहीं रखै छै हम भरि गाँव के खबर। भरि गाँव के कान खबर नहीं रखै छै आ रखै छै सबके खबर। लवली के ओते नहीं सिखाबऽ पड़तो तो। चला जाओ सामान सामान देकर आसन आसन लगाओ। बाबा एहन मरद के डर नहीं लगैया फटकी में? डर कथी के, भगवान है ने। भगल बैठो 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 साइड। कौन साइड से विशेष टन के से कहता? बाबा हे ऐ पजरा में, ऐ पजरा में, ऐ पजरा में, ई दुनू पजरा में बीचे में से टन टन मारत रहे है। टन टन रहे छ मारत ना, कोई बात नहीं, ठीक भ जतो। ओई के लागि तोरा जंतर लेबा पड़तो एगो। जंतर तो देने रहे से पहिने एगो बाबा, तो नहीं कोनो काम कइलकै। ओ बाबा पकटिया होता, सीधे 1500 रुपया लेने होता, सीधे गर्दन में पहना देने होता, पहना देना चाहिए, पहना देना चाहिए। देखो हम लै छी 2500 रुपया, बुझला? हम यहाँ हम जंतर दै छियै, तू जे पहनबह एक कोस के भूत तोरा देह में नहीं मिलत। भूत पर का सा माटन के या भ सकैया नजर गुजर, तू ना माथा केला दुखै दे सक। हाँ बाबा नजर लाग सकिया कि ना, दिन पर दिन हम सार सब चेंज करते छी, एगो पर दूगो, एक दिन पर दू दूगो चेंज करते रहे छी। बुझाय हमरा वही पर नजर गुजर लागे डनिया सबके। हाँ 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 सही पकड़ला, सही पकड़ला। हमा ओढ़ना बात देखे ना तो नजर सब रंग के रहे लोग सबके, बुझला? ताहि दुआरे नजर जैसे कि। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम प्रणाम। कन्या ओइला बताई कोनो कहबो नहीं कोइला, हमरा उहे समस्या हबे के त हमरा माथा दुखाइ छल ने दीदी, हम सोच में छले ना के डूबल त बाबा गेल के घरे त उठा फुटा के लैलक। जानी सुनी बाबा बढ़िया जी का के दैया कथी के बाबा बोलो नजर लाग गेली बोल लोग सबके। हां बाबा हे एकरा से बेसी माथा के समस्या हमरा हब, हमरा देख दुनो पहिले। दाई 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 ओनी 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 जाओ, ओनी ओनी जाओ, एनी जाओ। कर्म से बैठू, कर्म से पहिने ई आयल छै त एकर काज करऽ पड़तै कि पहिने अहाँ के कऽ देबै? बड्ड माथा दुखाया के जल्दी देखाब। ठीक हो जेतै जंतर जन। ए चला दीदी कत धरफरायल छी चला। त मर के जियल छी। ए केना करै छी? अरे मर गया कुट्टी में, जल्दी आओ। अरे जंतर दूगो तैयार कर है, चला। एते बाबा तैयार करै छियै। अच्छा तोरो यही ना समस्या छ? जी बाबा जी जी। अच्छा ठीक है, तोरो दऽ दै छियो कथी? जंतर। ए हां जंतर। जंतर के कते दाम है कने कहि दा? दीदी 2500 रुपया। 500 रुपया लई हमरा सबके गांव के धामी। अरे ऊ धामी सब फोकटिया है, बात फेकत बात। हमर हमर जंतर अहाँ के 2 कोस 3 कोस अलगे से डराइत। तऽ भूत प्रेत है से ना दुखाय है। तऽ ओही से जेना पृथ्वी छै ने, जी पृथ्वी, जी जी जी। पृथ्वी में जे गोलका जे घूमै छै, हाँ। तऽ तेहने ई दिमाग में छै गोलका। हाँ। आ जेना पृथ्वी घूमै छै ने तेनाहिते माथा में उ घूमैत रहै छै, तऽ उ ग्रह भेलै। तऽ उ ग्रह काटऽ के लागी सब धामी के बात नहीं छै, उ ओ बस हम डमरू बाबा के बहस के बात छै। ठीक है बाबा, तऽ कनि चिकन से जंतर देती फूक फाक के, से हमरा सबके माथा ओन दुखाय ना। हे बाबा, हे टोला में ना हमरा दुइये को के माथा पर दुखाय, कला के हम दुनू के बड़ सुंदर छी ना, ओहि दुआरे। आहा, सुंदर सा की सुशील छा, संस्कारी छा, नीक छा। हम जंतर होय के दै छियो ना, हम गारंटी के साथ कहै छियो जे ठीक भऽ जात। गारंटी, गारंटी वाला बाबा छियै। ओए घर में कनिया छा, कली करे ना ना राव ना ना कली हमर कनिया आयल के तोरा घरे? दीदी हाँ आयल छलै। कता है त, कता है त? आयल छलै हमरे गेलै हमरा जेठकी जरे। टोकनपुर वाली जना? हाँ। अरे ओए कता गेलै टोकनपुर वाली जना? बाबा ल। बाबा कति बेला टोकनपुर वाली के से? हमरा नहीं था है भैया, अकेला गेलै से। ए बड़ी राजनीति फिट करे ई सब राजनीति, पूरे राजनीति हम निकाल देबै हम सब एके। हाँ जे से नहीं कहिया तोरा जे घटना देखल दो दो नगरा घटना जे देखल ना, वो दोसर गांव में रहे थे, ओकरा जे जंतर ये देलियै भौजी ने, ये भैया खोजी हबे सौ दिन भैया के टेंशन दा माथा पटैया। बिताइल हबे बहुते। मर जा मर जा कहै छै तऽ कहने यही फांसी लटकि जाइ छी हम। कैला हाँ एते ओकियाइ छी, भाषणे ठोकै छी कि नहि? गे सौ दिन भाषण नहि ठोकै छी, जंतर लै छी एकटा। जंतर लै छियै? हाँ। हमरो मंगा दे ने। ए बच्चिया इधर आओ, पढ़ा में टैलेंट नहीं है, पढ़ा में टैलेंट नहीं देबो जंतर दा देबै, पढ़ा में टैलेंट भ जेतै। नहीं नहीं बाबा, पढ़ा में बड़ जनसगर है। हौ बाबा, मैथ में भूसकोल छी कनिका। चुप ना, 103 25 रुपया भेल मतलब के खर्चा भ जाइत। चुप। ए मैथ में कम छ? हाँ। अरे बाप रे, तो बड़ समस्या छ तहन है, हिसाब तिसाब नहीं करबो त केना होतै? ताहि दुआरे एगो जंतर ल लेबा, सब ठीक भ जाता। बाबा मैथ में निकल के माथा में कहल कि अखन तो काल 30 मार। माथा में कहलिए कि मैथ में। हमहूँ सब बुझै छियै मैथ कहलकै या दूसरे वाला जंतर दऽ देबै ठीक भऽ जेतै। पियरका साड़ी वाली कनिया। हाँ हाँ बाबा। हाथ लाबा हाथ। तोरा जैसे कि बड़ा समस्या छ। कि बेटा कथी होइए जे कथी होइए जा? हाय कथी होइए जा? हाय कथी कौन है या? हाय क्या है ये? तोहर वाला है हमर बाबा। कथी कैला हट हट अना पता ए ए भौजी एना रहो, एना रहो। की बात है, की बात है, ए, की बात है? ए ए हम कथी? ए हमरा से तो मुंह लगाइबे। ए क्या है कनिया के ल जाता? ए ओकर घर वाला छी, तोरा से मुंह लगेबे तो कथी कर लेब, हमरा मुंह फोड़ देब? ए कनिया एकरा समझा ला नहीं तो एकरा बर्बाद कर देबै हम। हमरा नाम है डमरू बाबा। हम कोई के जंतर ले दू तब हम माथा दुखाय, नजर गुजर लागि गेल हमरा सबके, तो वही लागि दस जर जर लै छियै। कौन नहीं जानता है इस चौहद्दी में ई डमरू बाबा का? हाँ बस कितना का काम कर दिया हूँ, शांत शांत। जिसका लड़का नहीं हो रहा है। बेसी ढुआ भगल है, बेसी ढुआ भगल है। हैं 2500 कथी के? एगो एगो जंतर के 2500 रुपया जंतर के गाय, 2500 रुपया ले जंतर क्या? यस यस। हाँ आगे गए गए। एगो बात तू आर सुन, कनी बढ़िया से हमर सुन ले। मान के चल कते तू बनेली जंतर, बना लेली कि बनेबी? बनवाला देने है। बन रहा है, हमारा चेला बना रहा है कुट्टी के भीतर में। अच्छा एगो बात कहता, 2500 रुपया तू देबी, 2500 रुपया तू देबी। 250 इहो सब तीन। मुंह फुला दे हमर बहिन नहीं करती। हरकत तोरा ने तोरे दूर के कहछियो 5000 रुपया तोरा दुइये को में 5000 में त ई भरि महीना खेतै पेट में। आय तोरे पैसा से खेतौ, तोरे बेवकूफ बनेतौ, लेकिन तोरा नहीं कहतौ। कोई फुटा बेवकूफ बनबे है आय कि इलाज कर दे तोरा भूत त माथा के इलाज भेलो ने हमरा साचो के बात है कि माथा बड़ दुखाय है, नजर लाग गेल लोग सबके। गे तोरा संसर मौगी पर गे तब को तो नाक नहीं रहे मौगी के गू खाए, तोरे संसर मौगी पर कहावत बन जाली की। कई कई लाख भूखा लेतै। ने ने एगो बात कहता, हमरा पर तोरा विश्वासे नहीं हुआ है, बोल बाबाजी पर विश्वास भ गेल। तो जंतर दे त ठीक भ जतै। नजर सब लागल, भूत सब लागल कहाँ? कुछो केकरो नहीं लागल। टोकनपुर वाली भौजी हमर हाथ जोड़ के कहै छियौ, देखी ई सब पागल बनबो, कहीं त हमरा कहीं त अगर पर पावर है त कहीं त हमरा धक्को लगा दिला है पावर ओकरा। त कहीं बाबा ये जुलम पर दियौ एक धक्का। एता एता बिनसेती में हम केना धक्का मार देखियो देबै आ, ककरो? देखियो आ। बिनसेती में कहे आप देखी कहीं ना पावर है तो कहीं ना कुछो करके हमरा कह कथी चाहै छी नहीं लू जंतर कुछो नहीं है कुछो कहीं नहीं कैला आ दुखाई माथा कैला से कहू न त ओते चिचिया छै तैला आय लोग प्रसाद में काम कर छै तैला हां माथा दुखाई ना त चप्पल सुंघा दिया हां सुंघा दई सुंघा दे कुछ कथी है मदर लग लगी काम धंधा करते त माथा नहीं दुखे ते एकरा खातिर आराम मिलते एसी में सुतल रही ई सब ए त नहीं जंतर नहीं लेने के आया है कुमार में कहाँ दुखाई छले ना नहीं लेते जनता चल चल लेना है लेना है चल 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 बाबा जंतर तैयार हो गया। अरे जनता तो तैयार हो गया लेकिन एक आदमी फरार हो गया। फरार हो गया? हाँ? आपका काम ही रहता है उल्टा पुल्टा। भाई, हम अपना जानते तो बहुते जोगार लगे लिया ठीक ही नहीं हम कह लिया प्रवचन सुनै लिया आ कौन ने कौन बचवा आबि के हरका देलक ओकरा जेना गाय गाय माल जी का हरकावे है तेना हरका के ल गेलै। चल गया। हाँ तो इसमें हमारा गलती है चला। नहीं नहीं इसमें हमारा गलती है। अच्छा ठीक है अच्छा तो चला चला है इसमें तुम्हारा गलती नहीं है गलती तो हमारा ही है। अच्छा ठीक है भोजन बनाओ।